हे भगवान, केहन हमरा तू बना देलह। लोक सब हमरा कामो काज पर नहि राखैया। आँय, एक बीत के बना देलक। कतौ जाइ छी काम करै लए, साला के कामे नहि दै है। आँय, अब जब नहि जोड़ि चित के दै छियै अपना कनिया के, तऽ हमरा 4 बेला के साँझ आ 4 बेला के भोर मारैया। कोइ जोड़ि चित के ला मर्दाबा। आब दाना दाना पर आफत भऽ गेल, कतऽ से खाय पियब? आँय, ताहि दुआरे जा रहल छी अखन हम सासुर। सासुर जा रहल छी। हमर ससुर छै सुधा बुधा, ओकरे से जाइ छी ठकब ठकब। आ नहि ओना खाली हाथे जेबै तऽ फेर कनिया आइ मारतै हमरा, फेर मारतै। जाय दे हमरा सासुर। बाबूजी अते ये बाबूजी, ये बाबूजी। की भेल नमान, की भेल? ये बाबूजी, ये जुलुम भऽ गेलै ये बाबूजी। की जुलुम भेल, बाजू ने। ये बड़का जुलुम भऽ गेलै ये। ये अब हम कतौ भऽ के नहि बाजू ने यौ, बाजू ने, की भेल बाजू ने। बाप रे बाप, की कहियन बाबूजी। अरे हिनका बेटी के करंट लग गेलै। अरे तोरी के। हाँ, हॉस्पिटल में भर्ती छै, बुझलखिन? बचे वाला छै कि नहीं यौ? अब बचतै कि की हेतै, कहलकै मारि रुपैआ लगतै। अब रुपैआ देथिन तकर बादे हम जाके इलाज करेबै, आ नहि इलाज करेबै तऽ मरिए जेतै न। हे आहे सासुराजी। चलू ने, हमहूँ देख लै छियै कनि। ई कतऽ जेथिन? अरे देखै नहि छथिन, हम जेनाहिते चलहुँ तेनाहिते हॉस्पिटले से भागल भागल अहाँ लग एलहुँ हन। कहलियै हमर ससुर जी पैसा देतै तब जाके इलाज करेबै। आहाहाहा, हम पैसा अपनो देख के देख लेबै कनि, मुँहो तऽ देख लेबै कनि। बाबूजी, हिनका जायके कोई जरूरी नहीं। जब ठीक भऽ जेतै ना, घर पर चलि एतै, तब एथिन अपन जिज्ञासा कऽ लेथिन। कखन गेलै मनसा? कहलकै राशन के सामान लऽ कऽ अबै छियौ, लेकिन अयलै अखन तक, अखन तक ओकर कोनो अता पता नहीं। लऽ के राशन पानी के सामान तब ने हम खाना पीना बना दितियै, लेकिन नहीं, जेम्हरे जाइ है तेम्हरे सटि जाइ है, जेम्हरे जाइ है तेम्हरे। कहत कखनी गेलै से अखन तक कोनो अता पता नहीं, कोनो नहीं। बच्चर खसौना कहीं के नहीं तऽ पता नहीं कोन कोन काम कर लगे, केकरा से बतिया लगे, नहीं बतिया लगे है से नहीं जान। घर में जे ककरो कोनो काम कनी टहल कर दिए ना हमर, तऽ ये माथा दुखाए लगे, देह दुखाए लगे है। आ छिछिया बौआ ये तऽ बड्ड मन लगैत रहे, बड्ड मन कहै छ हैं एने कहूँ भेल गेलो, की करू अपने से। चौरापट्टी वाली भौजी। के? कहली चुना लाल भैया कतऽ या? बौआ, किया, की काम? की काम? हाँ। 50 रुपया हमरा से पैसा लेलक आ से अखन तक पैसा नहीं देलक। गेदाय गेदाय, बुझ एकरो से 50 रुपया लऽ के बैठ गेल। हे बौआ, ये 50 रुपया दऽ देत न, ले ने हाथ। कहिया दऽ देत, कहिया? हैं, दर्शन तऽ देबे नहीं करैया, देह देखबे देखबे नहीं करै छी, खाली नुकायल फिरैया। हमरा पैसा चाही अखन तऽ अखन, नहीं तऽ हम घर में जे नहीं से कऽ देब अहाँ सबके। ये केहन बात कर छै? अखन तखन पैसा हम कहाँ से दू? हमरा मग मनसा कहाँ के 1 रुपया दैहा, हमरा 1 रुपया नहीं दैहा मनसा। हे हे हे, नहीं दैया तऽ एहना जे है से छहर महर केने छी। अरे हैं? सारी हमर नैहर के या। नैहर के या। के दैया के दैया, केकरा केकरा से हमरा बात सुननाइ तऽ जकरो ने मुँह कान तकरो से बात सुनाबे। भरि गाँव के कर्ज धरि के बैठ गेलै मनसा। भरि दिन लोक सब अबिते रहै कर्जा मांगै ला। आँय, कर्जा वाला पैसा हमरा दऽ दिअ तऽ ओते हमरा हम देखा कुछो नहीं। नहीं बुझै छियै, हमरा पैसा चाही तऽ चाही, बुझलियै? अहाँ देबै, अहाँके घर वाला पैसा केने है ने, अहाँ जतऽ से दिअ नहि हम। अरे बौआ, ई बात सुन सुन के हम थक गेल छी। भरि दिन के यह ड्रामा रहे। आयत ना तो पठा देब, ओ हुनके पठा देब, जा। हुनका चुनालाल भैया के? हाँ, जा। आइ के आइ हमरा पैसा मिलबाक चाही, नहीं तो हम से देख लियौ तऽ हम हमरा गुस्सा बहुते अथी छै। अच्छा ठीक छै, अहाँ के गुस्सा जानलो बड भारी यऽ। ओ हुनका पठा देब, गुस्सा उनके उतारि ले। खाली मिल जाए ने, जहिया मिल जात ना तऽ घुट्ठी हम तोड़ देब ओकर। अरे जाओ ना। जाउ ना, देख लेब हम, खाली खाली मिल जाए। गे दैया गे दैया, जकरो ने मुंह कान तेकरो से हमेशा हम बात सुनैत रहै छी। चुनालाल यौ, हमर पैसा दऽ ने दिअ यौ, 6 महीना भऽ गेलै पैसा के। या पैसा लऽ कऽ केना यहाँ ढुनमुन ढुनमुन चलै छी यौ? यै यै, रुकू ना, रुकू ना, कतऽ यहाँ चलै छी, ढुनमुन ढुनमुन दौड़ै छी यहाँ? की आँय? भेल काकी, की भेल? पैसा हमर दिअ ने, 6 महीना भऽ गेल, अभी तक अहाँ दुनू प्राणी कान बात नहि देली हमरा पैसा के। आँय, ई कतऽ के नियम है यै? केकरो कर्जा खा कऽ होइक देलियै आ दुख भूलि गेलियै? अरे कहाँ बिसरलहुँ काकी, दैये देबै, जेनाहिते हेतै हाथ पर तेनाहिते अहाँके हम दऽ देब। फेर हम चलै छी काकी। उ वाला बात नहि होइ छै, हमर पैसा दऽ कऽ तब यहाँ जायब, कहि दै छी हम। आइ भेलै पैसा के? आँय, कते दिन भऽ गेलै? 6 महीना 7 महीना भऽ गेलै पैसा के। आँय, ई कतऽ के यहाँ होइ छै कानून? हम ये अपने ससुर से पैसा ठकि के अनलहुँ हन आ तब लऽ जा रहल छी साग सब्जी। आँय, नहि लऽ जायब तऽ कनिया हमरा अपने मारत। आ ई पैसा खोजि रहल है, एकरा एखन हम कतऽ से देबै? यहाँ ससुर से लाओ आ चाहे ससुर के बहू से लाओ आ चाहे ओकरा साई से लाओ, हमरा कोन जरूरी है? हमर पैसा यहाँ खेने छी तऽ हमर पैसा देब ना? आय काकी, काकी, दऽ देब, दऽ देब, दऽ देब, दऽ देब। बस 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 बस, हमरा एहि महीना के टाइम दिया हमरा, बस दऽ दऽ देब। ना ना ना। चलै छी। यौ जो बहु पोता जो, जहिया पकड़ेबे ना तो ये सबटा पैसा हम असूल लेबो तोरा से। जो कहाँ गेलहुँ ये? बुझाक बुझाक मुंह फुला के या बैसल है, की बात है ये? अरे लिया लिया, अहाँ कहै चलिए हमरा बुते घर के मेंटेन नहीं कयल हेतै। देखियौ तऽ, अरे गेलियै या सोझे देखियौ हरियर हरियर सब्जी सब उठा के लऽ एलहुँ। हाँ। लिया। 9 घंटा में कोबी है, कचका मिर्चाई है। 9 घंटा में लिए। अरे तो टाइम लगेगा ना। आय अरे कोनो लोग में है, अरे राशन के दुकान अलग है, हरा सब्जी के दुकान अलग है, तो दुनू ठन हम मैनेज किए तो टाइम तो थोड़ा लगबे करेगा। अच्छा। लिया हरा हरा सब्जी सब आनि देलहुँ हन, देखै छियै टमाटर से आनि देलहुँ, मुरई से आनि देलहुँ। अब अहाँ कचैर के खाओ रंग बिरंग के सब्जी। ई सब बात तो ठीक है। अलिया। एगो बात कहू, जब अहाँ भरि भरि दिन घर में घुसल रहै छी, कतौ कमाई खटाने जाइ छियै, तऽ ई सामान सब कहाँ से लेलियै? पैसा कतौ से आयल अहाँ लग? अरे तऽ लोक के हम जनबैत रहियै से हम पाइ वाला पार्टी छी। आँय, अरे पाइ तहिया के रखने छियै जोगा के। ओ पाइ तहिया के रखने छियै तऽ 50 रुपया अहाँके नहि जुड़ैया जे दऽ देबै? ककरा? बनकुआ के। मरबै के कहलक ये? आँय, हम किया ककरो कर्जा धारने रहबै? ओ यो सरकार, जखने यहाँ जे निकल जाइ छी ना घर से तखने से लाइन लगल रहैया। लाइन। आ 10 कोई आबै है, 10 रंग के बात कह के हमरा जाइया। आय आ बात करै छी अहाँ, अहाँ कहने के कर्जा कर्जा धारने छियै? अरे केकरो 50 तऽ केकरो 100 तऽ केकरो 200 केकरो 500 केकरो 1000, कथी छै यौ? आय भरि गाँव से कर्ज धर के रखने छियै माथा पर में, आ सब आबि के हमरा बात कह के परेशान रहै छी हम। जे दैया के दैया कहत तऽ आय। अरे कौन सार के बेटा बजा है? आय, हम ककरो कर्जा नहीं धारे हैं। कोई आएगा आय। तो भरते। हाँ, ककरो कर्जा नहीं धारने छै। केकरो कर्जा नहीं धारने छै तू रौ? आय 15 के ओतऽ सुन, पोता। हाँ, तोरा की करिया? हाँ, 50 रुपया लऽ के जैसे नुकायल फिरे छ, पैसा चाही, पैसा चाही तोरा। नहीं नहीं। हाँ, हाँ। नहीं तो बाप के यलुआ पर मरते फाट साला नाक के से खून बहा देबो। अरे तोरा कहने छलियो ना हम तोरा दऽ देबो। सुन ना हमर बात, आय। हमर पैसा कहिया देबही? आय ओहि दिना तऽ तू मेरे मुंह टेढ़ कर के भागले, ओतबे ओतबे को जो हाथ हो जोख जका आ नमरबे त नमरे सबके जे पैसा उल्टे लेना हो। पैसा लऽ के उल्टे हमरा पर जैसा हाथ उठेबा तू, पैसा लाब हमरा के। आय गई धम धूसरी केहन भगलो से यह हमरा संस्कार छी दे चाहिए। अरे हम संस्कार देबै, my बाप के संस्कार देने है के बदल कसो ना कया। My बाप है देने हमरा छौ। कपार में सल लिखायल छलै, हमरा कपार में सटा गेल। हम कुछो नहीं बुझै छी, कुछो नहीं, हमरा पैसा चाही तऽ चाही। अरे पैसा चाही? हाँ, पैसा चाही, पैसा नहीं चाही तऽ की चाही? अभी तक टांग पकड़ कऽ हम अभी तक घीच नहीं देबो, फेंक देबो। अहाँ छोड़ दियौ ना। फेंक देबो अभी ते हम। मरि जेतै तऽ पैसा के देतै ये? देखू मिरचाइया वाली काकी। 50 रुपया के सवाल छै, मरला के बाद पैसा देतै? अरे अहाँ 6 सबके महीना पैसा भऽ गेल चाही। हमर पैसा लेला, 6 महीना। पैसा नहीं चाही? अरे पैसा हम दे दे, बस हमरा 1 घंटा के मोहलत दिया अहाँ सब, 1 घंटा के अंदर में दोनों का पैसा हम दे देंगे। 1 घंटा के अंदर ने? अते दिन से तू देबे नहीं कर, 1 घंटा के अंदर ने? आ नहीं देली तो पोखर में ल जेबो, पोखर में फेंक देबो हम। एकदम फेंक रात देबो पोखर में। अगर नहीं देंगे तो हमको पोखर में फेंक देना, समझे? पोखर में नहीं फेंकबो, गाछ में लटका देबो, बुझला कि नहीं? अरे 1 घंटा के अंदर में हम पैसा नहीं देंगे तो फिर कहना एक बाप का सेहो बेटा नहीं। देखै छियै तोरो। ठीक है बौआ, जाओ। चलू अपना ओरी। आ कह दै छियौ घर वाला तोहर 1 घंटा के बाद में हमर पैसा नहीं देलकौ तऽ बकरी हौ ने उछरेल की बकरी कुमार ठेलिया उ खोल के ने हम लगलो तऽ हमर नाम नहीं मिलतै वाली। चलू बौआ चल। ये दाई, ये दाई, कत बात के गेलै? हाय यो, हाय, आय, हाय, आय। कथी है? 1 घंटा, 1 घंटा, सिर्फ 1 घंटा, 1 घंटा, 1 घंटा कह के जे पठेलियै या, पैसा कतऽ से देबै? अरे कतऽ से देबै? हाँ। अरे जतऽ से भी दिए ये हमरा पर छोड़ दिया। हाँ। हम काज से जा रहे हैं 3 दिन के लिए बाहर, बुझलियै? अच्छा तरीका से रहो, बढ़िया तरीका से रहो, आबे में हमारा लेट भ जायत। अहाँ टेंशन नहीं करू, हम सब कुछ सम्हारि लेबै, घर हाँ, दुआर हाँ। सब। हमरा आबे में लेट भ जायत, बुझलियै कि नहीं? ताहि दुआरे 1000 रुपया राखू। मॉल आइए, बन जैसे अभी के ता लिए। नहीं जबी तो नहीं होता है। अरे नहीं जेबे तो वहाँ पे काम बिगड़ जेते ना, फोन करके हैं ठेकेदार। वो तो लिया। होते नहीं तो जरूरी है। रखू। रख लेना अपने पास। हमरा पास में मोबाइल में है पैसा, हम मार्केट में निकाल लेबे, बुझलियै कि नहीं? रखू 1000 रुपया आओर दै छी मोर इमरजेंसी के लिए अनट खर्चा नहि करब घरमे जे घट्टी कुघट्टी रहत उएहमे खर्चा करब बुझलियै कि नहि होतै। आओर हम फोन करैत रहब अगर नीक से जायब। हँ कोइ गोर लगै छी। हँ खुश रहू आओर कोइ इमरजेंसी होत तऽ नंबर तऽ हमरा अहाँके याद है आ नहि याद हो तऽ डायरीमे हम लिखल है नंबर हमर फोन करब केकरो मोबाइलसँ ठीक छै ने हो जाउ नीक से जायब हँ जाइ छी गदिया गदिया अब तऽ जाइ है पहले काम काज ओते पड़ल रहे। गेलै हमर बहिनोइ हम अपना बहिनोइ लग जैतियै पैसा मांगै लए तऽ हमर बहिनोइ किनो नहि दैतै आब जाइ छै बहिन है ना बहिन से ठकबै गे बहिन गे बहिन ओ भैया की भेलौ? गे की गोर लागै छै गे गे विपत के कारण तोरा नंगेलियौ की भेलो भैया की कहियो बहिन बैठ ना सबटा बात बतबै छियौ की कहियो बहिन तोरा भौजाई के हवा लागि गेलो हमरा भौजाई के हवा लागि गेलै आ बुझी आब हॉस्पिटल में भर्ती छै या खै डॉक्टर कहलकै मारि रुपैआ लगतै मतलब 1 लाख रुपैआ लगतै 1 लाख रुपया लगतै हाँ हाँ? की कहियो बहिन अब कोना कोना के ओकरा इलाज करा रहल छियै कहलियो बहिन कम से कम तू 20,000 रुपैआ के मदद कर और रुपैआ हेतै तऽ ककरो से कर्जा महाजन उठा लेबै की करबै आय, हो भैया हमारा तो 20,000 रुपया तो नहीं हुआ 1,000 रुपया दो के गेलिए ले भुआ 1,000 हाँ हाँ ला ला तबे रिपोर्टो हम निकलवा के चेक करवा लेबै ला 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 की कहै छै बहिन भौजी के दवाई को दियो निक से हाँ दवाई करवा देबो हम चलै छियौ बहिन हमरा बड़ इमरजेंसी है कर भैया निक से जइहा हाँ नीक से जबो चलै छियौ चलै छियौ बुझो हमरा भौजाई के हवा लागि गेलै दा गे दा अहाँ सब किया धनिया खसा देले हमरा अंगना में ये धरहनिया खसा देलियै केकरो पैसा लऽ कऽ घर बैठ गेलै आ धरहनिया खसा देलियै अहाँके से हमरा कथी कहलक 1 घंटा में अबै छी आँय अभी 2 घंटा होइया अभी तक अहाँके से कतऽ गेलियै कतऽ गेल कि कोठी में बंद कर देलियै ओ तो ओकरा हमरो नहीं पता कि हमर घर वाला कहाँ चल गेलै नहीं चल गेलै हमरा बतेबो नहीं केलखिन अपने कि कोठी में बंद करके रखने छियै अरे आँय कोठी में बंद करना छै तो कोठी में बंद कर दिया ये है बउआ कतौ गेलै से नहीं मतलब है ज्यादा हेरिंग भेरिंग करे है तो घर में से कोनो सामान उठाओ आ चलू बेच लै जे छी है घर में ओकर कोनो सामान नहीं सबटा हमर नैहर के हमर नैहर के ये नैहर के हो। बालो बच्चा तोहर सबटा नैहर के हो, नैहर वाली भऽ गई से कि पदम धन कमाउ हम सबटा एकरा दुनू काने घर वाला घर वाली के गप मिलल है हाँ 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 हमर गप तो ओकरा जरा कहियो मिलबे नहीं करे है मिले नहीं हाँ, हो। ओनाहिए बियाह भऽ गेल बिना गपे मिलने नहीं सिखबै छियै आई सुन बौआ हम ओते नहीं बुझै छियै हमर पैसा हो लेने से बोलू कतऽ गेलौ तऽ हम घर में हम जाइ छियौ आ जे मन होतो से उठा के हमरा चल जेबौ। खुद नहीं पता है कहाँ गेलै नहीं गेलै तो हम की हिनका सबके बताबिए काकी है सही में कहै छी किरिया खा के कहै छियै हमरा अपने नहीं पता कि हमर से कहाँ गेलै चिड़िया खा के कहै छी हाँ हैया। लऽ ले सबटा सामान ये दया के हे लिअ। बर्तन जा लगा जा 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 हो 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 ई सब कथी ला उठा लेलियै यहाँ से आई हो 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 करे तऽ अभी ते हम मारबै एक औरी एक मुक्का के धसा देब हम पताल में ये मिर्चैया वाली काकी की? एना किया अहाँ मिर्चाई की? जकाँ बोली बजै छी मिर्चा जका अभी तक ठीक पकड़ के ठीक कर दूं कर दूं अभी तक ठीक पकड़ के ठीक हाय आँय? कथी के साथी में ठीक पकड़ के ठीक करब अहाँ कथी कहलियै हम 1 घंटा में बची आँय आ कतऽ चलि गेलियै अहाँ यै अरे काहे चिंता कर रहे हैं वही के जोगाड़ में तो गए थे वही बैंक के- बैंक से रुपया हाँ बैंक से बड़का बैंक में पैसा रखने छै है तोर क्या गो रे क्या गो हो कह अहाँके क्या रुपया है 50 गो रुपया ले 50 के बदला एक साल ले ले रख हाँ ई अबे भेलै बात वएह खुशी मन से दैते ही तऽ की होइतौ अहाँ के क्या गो है हमर 500 रुपया ले लियो सूद ब्याज हम सबटा लेबो अरे हम ब्याज जोड़ के हम लेबो ब्याज जोड़ अरे के केतनो ब्याज अहाँ जोड़ब तैयो चुप अहाँ ना के बौआ लिअ। यहाँ किया ने गेलियै अहाँके तऽ कमे दिन हमर तऽ 6 महीना चल भऽ गेल लिअ 500 के बदला 1000 रुपया अहाँ धरू हाँ, बाप रे कते नीक भेल। आदमी है तऽ हाँ बौआ भऽ मन गेलै खुश भेल हे हम ये ककरो नहि- पचेलियै नहि आइ तारीख बुझलहुँ कि नहि हाँ बौआ हे हमरा कोई कहते कर्जा खा के आ पचा लेलकै चूना लाल हम ओहन आदमी नहि छी आ सब दिन हमरा दोकान पर या बौआ चाह पिए ले यहाँ आ यहाँ यो अबै छियै तऽ हमर बिक्रियो बाटा बड़ा चलल है बुझाक बड़ा बुझाक चलल गरीब है। बहिनी आ आँय, किया पैसा रखने छै आँय बुझक तऽ पैसा रखने छलियै तऽ देखलहक कते गारि दै छल। अखन कहै बौआ अहाँ जब तक नहि आबै छै दोकान पर तऽ हमर बिक्री बाटा नहि चलै। आ किया चले है बिक्री बाटा से मालूम य? किया? बाप रे, जोख जका जे यहाँ के हाथ पैर य उ नमरैत रहै य, तै दुआरे। बात सही करी। बात। भौजी अहाँ के घर वाला बड़ नीमन भऽ गेलौ ने? ए, हाँ, हमरा आ पैसा घर नहीं वाला चाही। से हिल मिल आबैत रहिहा। हिल मिल कर रहब, दुनू प्राणी झगड़ा नहीं करब। देखियो हमर अहाँ के घर वाला हमरा पैसा दऽ देलकै। जाओ जाइ जाओ छी जाओ तऽ। जाओ हाँ, जाओ, जाइ छी। बहस नहीं करू अतः बात करैया। ला कनी टांग जा, टांग जा। टांग जा तू? हाँ। से किया? अरे मेहनत आइयो। किया हूँ, मेहनत किया हूँ। कथी मेहनत? आय। कथी मेहनत? अहाँ तऽ कमाइ खटाइ नहि छियै, तै फिर पैसा एलै तऽ एलै कहाँ से? एलै तऽ चोरी एलै के लिए के कतौ? किया सबटा बात बताइए दू अहाँ के। अरे कहाँ घर से हम वाली लाबै छी। छियै नहि लाबै छियै, सब बात बता दू। अरे चोरो जे चोरी करे है तऽ सबके कहि के चोरी करतै। अरे तऽ हम अहाँ के घर वाली छी तऽ हमरा नहि बतेबै तऽ ककरा बतेबै? अरे चोरो जे रहै है ना तऽ अपन आदमी के नहि बतबै है, बुझलियै कि नहि? बात करैया सब बात बता दिए या। दैया के दैया। पैर जा। की की बात कहे मनसा, की करे है नहीं करे है, कहाँ से पैसा लबे है, हमरा कुछो नहीं पता चले है। हमरा बेटी के करंट मारि देलकै, जाइ छै उएह देखै लए ठीक भेलै कि नहि भेलै। दाय। हम बाबू। तू आ दबै सुनै छलो करंट मारि देलकौ। गोर लग। करंट मारि देलकै? हँ हँ। केकरा? गमहनमा हमरा कहलो। के देख दे। कल के हॉस्पिटल में छै, खूब बेहोश छै। बेहोश छै? हँ। हम बुझ हमरा क्या करंट मारलकै। ओ बाबू आब न भीतर आब, ऊपर बैसा बैसा न। इएह के हमरा चिंता छलो से जाइ छै भेंट कऽ लै छी कनी। हो हमर चिंता? हाँ हाँ। केकरो भी बात सुनते कि हमर बेटी केना न भगल तऽ दौड़ लेबे करते। एहि दुआरे नमहनमा के पाइ मंगलकै हमरा से, जे छलै सब में तऽ 400 रुपया ताबे दऽ देलियै। तोरा से पाइ मंगलका? हाँ। ओ तऽ ई मर्दवा भरि गाँव के ठकलकै तऽ ठकलकै, लेकिन हमर बापो के नहि छोड़लकै, हमर नैहर तक पहुँच गेल ठकै लए। हो बाबू। हाँ। तू हो कोन ठकहरा के चक्कर में पड़ि गेल आ केना ओकरा बात पर विश्वास केला? एहि के मतलब तऽ झूठे पैसा ठकि के लऽ गेलै। हाँ, हर तोरा से देखी पूरा गांव से कर्जा खा के बैठल है, बैठल है की वो सुतल है घर में, देखो अरे निकल जाके। तोरी के अरे बाप, जब भी मैंने सुना कि हवा मार दिया तभी काम पर तो छोड़ के भागता भौजी। हुआ आया हूँ मैं। भौजी, भाभी। कतौ मुँह घुमि गेल, कतौ हवा लागि गेल हवा? भाभी। हाथ पकड़ ले। भाभी ठीक छी ना? दाय, पाहुन, की ठीक बात? छै ना, ये? क्या कहने छियै? कतौ हवा लागि गेल हवा? हाँ बा? हाँ? अरे केकरा? अहाँ के कतौ हवा लागि गेल बा? अहाँ के हवा लागि गेल हन ना? से किया? बुझक हवा नहीं लागल हन? किया की भेलै से? अब हम सब समझ गेलियै। हमरा कनिया कहलकै कि भौजी के हवा लागि गेल हन, जल्दी आओ। काम पर से हम छोड़ के जेना ने तेना भागलू हन। अरे अहाँ के के ई बात कहलक? अहाँ के घर वाला कहल छल हमरा घरे आ तुम्हारा पैसा ठेके लगल गा। पैसा ठेक कऽ? हाँ, 1000 रुपया। गे दैया गे दैया, बुझ केहन बात है, हमर ननद ओकरा छोड़लकै। एक नंबर के ठप्पा ठकरवा है कन। ये पाहुन परेशान छी हम ओकरा से। ये दाय अहाँ के भाई जे हन नाक कन कटा के हमर धने हमरा नाक में दम क के धने हम केना के रहू ओइ घर में से हमरा कुछो नहीं फुराइया। अब हम केना के रहबै से, हम काम छोड़ के चले, हमर ठेकेदार काम पे रखतै। यो पाहुन हमरा कोनो हवा तवा हम लगल तो बिल्कुल उम्र से ठीक छी। गेलियै, उम्र से गेलियै। बाप के आलुआ के सोनो कुटुम के नहीं छोड़ै छै। से कहत जो छै सबके सब सबके तऽ सबके अपन बहिनो के छोड़ के ओकरो ठेक लेलकै के दैया के दैया केना के हमरा तीन नंबर के गरीब ठकहर दुखिया। आदमी, बाप रे काम काज बाप। करला पाहुन नहीं सकै है, नहीं सकै, खाली ये घर में सुतल भौजी। रहब, तास तास खेलब, काम काज नहीं करत आ खाइ तऽ इएह कर्जा लऽ कऽ महाजन लऽ कऽ खाइ अरे पियत। 100 निठल्ला मरले हन तऽ एगो निठल्ला ही पैदा भेल हन घर में। सही कहै छी एक नंबर के सही निठल्ला कहै छी। आदमी है। आ देखियौ न अते बजे भूकै छी अपना सब, कनिको ओकरा कोनो फर्क पड़े है? कम्बल ओढ़ के सुतल है घर में। घरे में है, घरे में है। भाईजी रुक जाओ नहीं भैया रुक जाओ, एक कदम और आगे बढ़े तई जहर के बोतल हम अपने पी के मर जाब। नहीं ई भैया की बाजै छियै यौ नमा? की बाजै छियै? हम सही बात बाजै छियै, सही बात बाजै छियै। अहें सब कहियौ केकरा केकरा से हम गारि मारि सुनू? आय गौआ से सुनू, अपना बहू से सुनू, ई बेठुल्ला ससुर हमरा कहलक बाप के यलुआ, एकरा से गारि सुनू। तऽ कहब न महीनो भऽ गया हमरा से बात कहि देलहुँ। आय कहब न कोनो चीज लै के छलै तऽ बुझा राजी सली तू झूठ बाजि के किया लेलू से कह। अहाँके पैसाके जरूरत है तऽ हमरा फोन करती, हम अहाँके पैसा दऽ देती। हम एना ठकि के लै छियै? आइयो कि ई ससुर अपना जमाय के नहीं हेल्प कऽ सकैया, नहीं मदद कऽ सकैया? हेल्प हम अहाँ केना नहि कऽ बहिनोइ सकै? भऽ कऽ अपना सार के नहीं मदद कऽ सकै छियै? हाँ, मदद करबे किया नहीं, मगर अहाँ जे ठकि के जे कहलियै, कते बढ़िया है भौजी। एकरा कहलियै कि मुँह टेढ़ा भऽ गेलै, लकवा मारि ई भऽ गेलै। हैं, अरे कखनो अगर जुबान पर तेल सरस्वती बिसाइ छै कि वो कहै आ भऽ जाइ, आ कहीं भऽ जेतै तब, कहीं भऽ जेतै तब। तभी हम दौड़ के लिया। तोरा अपने चिंता है। जीव पराने बोलल मांगे। खाली अहाँके ई सोच जे कि की बाजै करू छी। की करू? अरे रोज के रोज 4 बेला के भोर आ 4 बेला के साँझ मारि खाइ छी। आय, करनी से, करनी से अहाँके करनी कुचायल है, ताहि दुआरे मारि खाइ छी। हाँ। कुचायल नहि रखबै करनी तऽ नहि मारि खेबै। कमेबै तब किया मारतै? ओ भैया, जल्दी झूठ पाइ बाजे देबै। के ला पैसा ले लो सकाता। हमरो सब तऽ घरवाली है कन, हमरा कहाँ एको अथी बात कहै कहियो, उल्टा हमही तऽ बात कह दै छियै। तऽ ठीक छै, इएह जहर के शपथ कि साला के अपना गांव में नहीं काम काज लगता है तब दिल्ली बम्बई जाएंगे हम कमाने के लिए। उतना ही काम काज करेंगे, आप 2 रुपया कमाएंगे, अपना बहू को देखेंगे। क्या ये बात पर सहमत ई है? हेबाक चाही। भेलै ना? हाँ, बात बजला भैया। भेलै ना? लेकिन कोनो सर कुटुम्ब लंग हाथ फैलाने नहीं जाएंगे आप ना। ई नहि भेलै शपथ बात। खाते हैं हम। ई नहीं बात है। देखियो, सर कुटुम्ब में जाओ है ना, अगर जरूरत पड़तै तो लिया, अगर अमलेट के लिए पैसा तो बेकार है ना। आ कहबै कि हम दारू पी, हमरा पैसा दिया, सेहो कहीं भेलै यौ। हम एबै नहि खटेबै। चलू चलू भौजी, चलू, समझा दियौ, समझ गेलै। कहीं कहीं तन बाद में समझे आके सब बाद में कहो ना। बाप रे बाप, एहनो कहीं भेलै? बुझौ तऽ अब चलू ना। चलै छी ना यार, हमरे पर गुस्सा हो जाता। ये दाई अइलुआ त 2 दिन रह जाओ ना पाहु। हाँ, गे रह जाओ बहिन। ना। नहीं बाप रे, भौजी काम घरे छोड़ के आयल छै, फिर हम ठेकेदार के अरे फोन अहाँ के करबै। भाई सुधर गेल, वएह के खुशी में रहू। हम मीट बनेबै साँझ में। भौजी ये मरबै गई, पाइ नहीं है, पाइ नहीं है, कतऽ से मीट बनेबी? ए भैया, अब तक काम करे जीवे करबो सार त पाइ कहीं के कोन के, कमी तोरा रहतै? पास पैसा नहीं छौ न तऽ हमरा पास 1000 रुपया है। अहाँके हम ही खुद मीट लऽ के आयल बा। ए रहू, मीट लऽ के आबै छी हम। आ एते पर रुकबै। हँ, बुझल? अबै छी। बाबू, अब तो नहीं जा, तो नहीं ना, जा। हमरा अब काम तो- धाम या हमरा कनि जा दे हमरा। बाबू तते काम या से नहीं। जाय दियै बेथुरा एहि पर ससुर के। जाइ जाय छी। दियै। देख की बाजै छी यौ, सब चीज कर अच्छा दो कोई मदद ना तो। खिसिया ने ठीक अब छै, सुधर नीके गेलो ना बेठुल्ला, गोर सुधर लागै गेलो ना। छी, नीके डर रहू। लगै छै बाबू। नीक रहू दाइ। जाइ छियौ दाइ। हाँ जा। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के कहानी, जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, एहि कहानी में हम इएह देखाबऽ चाहै छलहुँ कि अखनो भी गाँव घर में ई रहै छै कि हाथ पर हाथ दऽ कऽ बैसल रहै छै किछु लोग, आओर ओ इम्हरसँ कर्जा लऽ कऽ उम्हर काज केलक, उम्हरसँ कर्जा लऽ कऽ उम्हर काज केलक। कर्जा 2 रुपया होइ चाहे 2 लाख होइ, कर्जा कर्जा होइ छै। आ कर्जावला अहाँके अगर कतहु टोकि देत तऽ अहाँके बेइज्जतीके महसूस हैत। बहुत आदमी तऽ रिश्तेदारो तकके नहि छोड़ै छै, रिश्तेदारोसँ कर्जा बर्जा लऽ लै छै। अरे महाराज, रिश्तेदारसँ अहाँ कर्जा बर्जा लेलियै, अहाँ रिश्तेदार आबि कऽ अगर दूगो बात कहि देत तऽ कते बेइज्जती हैत। ताहि दुआरे कोशिश करू कि कर्जासँ दूर ही रही, कियाकि कर्जा बहुत ही खराब चीज होइ छै। अगर ककरो कर्जा अहाँ धारने रहबै आ कोइ अगर दूगो बात कहि जायत तऽ सुपतो अन्न नहि मुँहमे धसत। ताहि दुआरे कर्जा कखनो नहि लेब, ओतबे पैर पसारू जतेटा चादर होइ। दर्शक बंधु, इएह तरहके ज्ञानवर्धक कहानी देखबाक लेल हमर सबके जियो मिथिला कॉमेडी यूट्यूब चैनलसँ अपने सब बनल रहू। एकरा लाइक करू, शेयर करू आओर सब्सक्राइब करू, आओर फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबाके अपने सब फॉलो करू। बढ़िया बढ़िया हर दिन मोटिवेशनल कहानी देखऽ के मिलत। एक साथ फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। जय मिथिला, जय मैथिली।